हँ मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। जेना हम एकटा पोस्ट डालने छलहुँ हन जे गैस सिलिण्डर कोना 3सँ 4 महीना चलत, ओकर हम से टिप्स लऽ कऽ बहुत जल्दी आबि रहल छी। तऽ सही बात छै, देखियौ एखन एहि सङ्कटके घड़ीमे एकजुटता बहुत जरूरी छै, सभ गोटाके सहयोगिता बहुत जरूरी छै। पार्टी पोलिटिक्ससँ हटि कऽ, राजनीतिसँ हटि कऽ, देशके नागरिक होइके नाते हमरा अहाँके ई फर्ज बनैए। ई कोनो अहाँके नहि मजाक छियै, नहि कोनो अहाँके ई से बेसी दुखदायी छै जकरा एतेक सीरियस लेबाक छै। बस सभगोटा कनि कनि जे कम्प्रोमाइज कऽ लेबै तऽ ई समस्याके समाधान भऽ जेतै। हमरा नहि, हम नहि कोनो पार्टीके समर्थन करै छियनि, नहि हम कोनो पॉलिटिक्सके विशेष पक्षधर छियनि। मतलब अपना सब एहन जनता छी जे किनको गद्दीपर बैसा सकै छी, किनको गद्दीपर से उठा सकै छी। तऽ स्वतन्त्र छी अपना सब, ओहिमे सँ हमहूँ छी जे हँ जे एकटा निष्पक्षता बात होइ छै ओ हम रखै छी। तऽ चलू सबके अधिकार छै जे अपन देशके अभिव्यक्तिके आजादी छै, हर व्यक्तिके देशमे जे अपन अपन बात राखि सकै छी। तऽ देखियौ कनि कनि सही बात छै जे हम अहाँ जे कनि कनिके से सभगोटा मदति कऽ देबै तऽ एहिमे सरकारके एखन जे विकट स्थिति पैदा भऽ गेलैए, ई तऽ प्राकृतिक आपदा नहि कहबनि, डोनाल्ड ट्रम्पके देन छियनि। खैर जे हाथमे नहि छै जकर रोकैके, ओहिमे हम अहाँ की कऽ सकै छियै आ देशके प्रधानेमन्त्री की कऽ सकै छथिन? तऽ एहिमे हमर इएह यऽ विचार जे जेना अपना सब निर्धोखसँ गैसके उपयोग करै छलहुँ, जखन जे मोन होइ छलै हँ, जेनाकि देखियौ खाने पीनेमे तऽ कनि एक रत्ती कटौती कऽ देबै कि जे हँ कनि एकरा अहाँ जेना लेबै अहाँ सब कि जेनाकि करैला भरुआ हम बनबै छी कि कटहरके कोफ्ता बनबै छी कि जाहिमे कि मतलब अधिक गैस लगै छै, हमर कहैके मतलब तऽ ओहि सबसँ कनि दिनके बात छै, परहेज रही, सिम्पल खाना बनाबी। तऽ हम तऽ इएह रूटीन रखने छी जे सुबह एक बेर चाय हम बनबै छी, ओकर बाद हँ अगर केओ एथिन जेथिन तऽ एहन बात नहि छै जे नहि बनतै, तऽ तकर बाद बनतै। बस सिम्पल जिन से खाना बनतै। आओर जिनका बच्चा इसकुल जाइ छथिन या हसबैंड ऑफिस जाइ छथिन तऽ हुनकर घरमे लंच बनबे करतै। जे जरूरियात छै ओ तऽ नहि हम अहाँ बन्द कऽ सकै छियै। ओकर बाद से खाना बनतै। आओर जेनाकि नाश्तामे फेर अपना सब किछु बना लै छलहुँ चटर पटर। हमरा सबके तऽ लगभग गैस चूल्हापर आराम तऽ होइए, लेकिन बेसी समय हमसब भनसे घरमे गुजारै छी। तऽ कनि ने कनि एहिमे से कनि आनऽ पड़तै, कनि कमी आनऽ पड़तै कि हँ चलू जेनाकि अपना सब साँझेके नाश्ता करै छी तऽ एनाहिए किछो खा ली जे जाहिमे चूल्हाके पजारैके काज नहि पड़ै। रातिएके हम कहै छियै हफ्तामे 2 दिन खिचड़िए बना लिअ, सुपाच्यके सुपाच्य भेल, 2 दिन चूड़े दही खा लिअ तऽ ऑटोमेटिक जे छै ने से सन्तुलन बनि जेतै। ओहिमे जे बात छै कनि हमरो सबके आराम हेतै। ओना तऽ देखबे करै छियै जे चूल्हा नहि पजारऽ पड़ैए तऽ गैसपर मे तऽ हमरा सबके बहुत प्रेशर भऽ गेल अइ। आओर एहिमे आओर बहुत रास फायदा अछि जे जे सब डाइट ताइट करऽ चाहै छी सबके भऽ जायत, जिनकर पेट निकलल यऽ सबटा सन्तुलन भऽ जायत। मतलब हँसियो लगैए सङ्कटके घड़ीमे, लेकिन हमरा खुशियो होइए जे देखियौ फायदा तऽ बहुत छै। सादा सादी खाना खेलासँ सब केओ निरोग रहब, सब केओके एकदम से शरीरक सन्तुलन बनल रहत, किनको जे कोनो बीमारी खान पीनसँ बढ़ि जाइए ओ नहि बढ़त, आओर सरकारके एहिसँ बहुत बड़का लाभ भऽ जेतनि। तऽ अगर 1.5 महीना सिलिण्डर जिनका जाइ छलै हन, ई सब कऽ देबै तऽ 3 महीना जायत, आ जिनका 2 महीना जाइ छलै हन हुनका 4 महीना जायत। अहाँ सब ई देखियौ अपनाके, हम तऽ एखन सएह करै छी। खाना पीनाके वीडियो अगर अहाँ सबके हम देखायब तऽ बुझबै जे पहिलुका हमरा बहुत रास गैलरीमे राखल यऽ। तऽ अहाँ सब हमरा ई नहि कमेंट करब जे दीदी अपने तऽ अहाँ टिप्स देलियै या अपने तऽ अहाँ छओ नओ बनबै छी। हमरा से बहुत रास वीडियो राखल यऽ एडिटिंग करै दुआरे, तऽ ओ हम देखा सकै छी अहाँ सबके कहियो कहियो। लेकिन हम तऽ पूरा परहेज कऽ देने छी, ओहिसँ कनि हमरा अपनो फायदा यऽ। किया नहि कहब जे अहाँ कि बेसी फरमाइश केलथि? देखै छियै एखन देशमे बड़का सङ्कट आबि गेल छै, अहाँ से नहि देखै छियै? चुप चुप भऽ जाइ छथि। तऽ खास कऽ कऽ हमरा सबके कनि आरामो यऽ आ शारीरिक फायदा यऽ, आओर देशके से एकटा सहयोग करैमे सेहो एकटा अपना सबके एगो योगदान अछि। देखियौ सेना सब अपन जान जोखिममे दऽ कऽ ओसब देशके रक्षा कऽ रहल छथिन। हमसब जे 2-4 महीना सादे सादी खाना खा लेबै तऽ की भऽ जेतै? हमरा तऽ कोनो ई पैघ योगदान नहि बुझा रहल यऽ। जहन देख रहल छै जे जान दऽ कऽ लोक रक्षा करै छथिन, कतेक गोटा अपन दाँव जानके दाँवपर लगा कऽ, हम अहाँ निचेनसँ सुतै छी, हम अहाँ जे चूड़े दही खा कऽ सुति रहबै तऽ इहो एगो देशे सेवा भेलै। एहिमे कोनो हमरा बेसी तकलीफ नहि बुझा रहल यऽ, आ एहिमे कनि हमरा सबके फायदा सेहो बुझा रहल यऽ। तऽ इएह चलू जिनकर जे से स्वास्थ्य कनि मनि गड़बड़ यऽ ओहो ठीक भऽ जायत एकदम। से सभगोटा बढ़िआँसँ खाउ पीबू रहू। आओर चूल्हावला बात जे छै ने, ई नहि सम्भव छै। अनेरो झूठ फूस नहि कहब, ई तऽ हँसी मजाक उपहास जतेक उड़ाबी ठीक छै, लेकिन देखियौ, एक तिहाइ लोक तऽ बाहर रहै छै। सभसँ पहिले तऽ पॉसिबले नहि छै। गाममे जतबी लोक रहै छथिन, तऽ आब बुजुर्ग रहै छथिन, हुनको सबके चूल्हा चक्की छुटि गेल छनि, धुआँ धुकुर तऽ दोसरे किछु आफत भऽ जेतै। ओ आगिए लगा देथिन कि झरकिए जेथिन किछु, किएकि जे जे चीजके लोकके आदत कनि छुटि जाइ छै तऽ नहि ओतेक होइ छै बढ़िआँ। तऽ ईसब तऽ एगो हँसी मजाक लेल गीत नाद हमरोसँ आबि रहल यऽ, ओसब अहाँ सब इन्जॉय करब। बस सब दिन हास परिहास होइत एलैए एहिमे, लेकिन चूल्हा तुल्हा पजारैके कोनो जरूरत नहि छै। बस गैसके खपत कम कऽ दियौ, आरामसँ खिचड़ी बना बना खाउ, आओर 2 दिन खिचड़ी खाउ, 2 दिन चूड़ा दही खाउ, 2 दिन रोटियो खाउ, आ बस दालि जे एक सीटीमे भऽ जाय, सभटा सब्जी तब्जी दऽ कऽ ओहिमे सीटी लगा दियौ। मतलब बुझिते छी अहाँसभ जे कमसँ कम गैस खर्चामे जे खेनाइ बनि जाय से खेनाइ खाउ। इएह हमर टिप्स छलए। ओना अहाँ सबके एहिपर की कहबै से एकटा एकटा कमेंट जरूर करबै जे अहाँ सबके हमर ई टिप्स केहन लागल। चलू, देशके सेवा करी आओर सरकारके सहयोग करी। हम अपन राय देलहुँ, अहाँ सब अपन अपन राय कमेंटमे देबै, ताकि हमरो पता चलत जे अहाँ सब हमर रायसँ कते सहमत छी आओर अहाँ सबके की राय छै। तऽ मिलै छी हम बहुत जल्दी दोसर वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।